केना हेतै मास्टर साहब? और बाप मास्टर साहब की कहब, आइ तक हमरा राज में बारिश नहीं भेलै। हमरा मालिक आइ तक ने कोई सखा संतान भेलै। और बाप ओतबे के नहीं, हमरा मालिक के आदेश या कि यहां से चले जाते, जहां पंडा पुजारी जोगी फकीर महात्मा मिले, मौलाना फकीर जहां मिले, पंडित पंडा, वहां जा करके उसे घसीट के लो। हो बाप, ओते हिम्मत हमरा यह से घसीट के लोबे की मास्टर साहब? हौ बाप, एहि दुआरे मालिक हमर बजाबै छै कि एहि राजमे बारिश नहि होइ छै। ई राज निपुतर राज छै आ वएह दुआरे जतेक पंडा पुजारी छै सबसे पूछल जेतै, इस राज में बारिश क्यों नहीं होता है? अगर क्यों पंडा पुजारी जवाब दे देलकै तऽ ओकरा हमर राजा साहब मुंह भांगा इनाम देते। की मुंह मुंह मंगा ये कोन राज लिख देते? 14 गो में से 7 गो हाथी दऽ देते, 10 गो घोड़ा में से 2 गो घोड़ा दऽ देते, एगो नेरी हाथी छै से हमरा दऽ देते। चुतारो नहीं मारते। घोड़ा लेबै तऽ चुतार तऽ मारबे करते। आब जाइ छियै, जतऽ मिलतै तऽ ठीक छै, नहि मिलतै तैयो ठीक छै। एते ग्राम नहि मिलतै, खोज के आनि लेबै। हे, मैं तो रास्ते से जा रहा था, भेलपुरी खा रहा था। रास्ते से जा रहा था, भेलपुरी खा रहा था, सीटी बजा रहा था। आ तेरी नानी मरी तो हम क्या करूं? तेरी नानी मरी तो मैं क्या करूं? काशी जी के पंडित चलने कमजोरियो, काशी जी के पंडित चोरियो। काशी जी के पंडित चले न कमजोरियो। काशी जी के पंडित चलने कमजोरियो, काशी जी के पंडित चले न कमजोरियो। लसर दही फसर चूड़ा खाची बोले भोरियो। लसर दही फसर चूड़ा खाची बोले भोरियो। चूड़ा के छोड़ के, चूड़ा के छोड़ के चीनी खाची भोरियो। काशी जी के पंडित चलने कमजोरियो, काशी जी के पंडित चलने कमजोरियो, काशी जी के पंडित। यो तहन जजमान सब छी कि नहि यौ? हाथ हथियागर गाम गोर गामा, हाथ हथियागर गाम भर गामा, आ खोजरी वाला सा झगड़ा। हाथ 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 हथियागर आ गाम भर गामा, हाथ हथियागर गाम भर गामा, खजरा वाला से झगड़ा ओ चला, खजरा वाला से झगड़ा ओ चला। आजा वाला बड़ करेगा, आजा वाला बड़ करेगा, ढोलक बोला चप चप। यो जजमान, तहन हमरा जी बजेलहुँ से कोन कारण से बजेलहुँ से तऽ हमरा बताउ। तखन की कहब सबके है हमरे नाम है ओ बाप। हम तऽ यो जजमान अहाँ देखे नहि छियै? कोना छियै यौ पंडित जी? यौ जजमान, अहाँ पागल तागल तहन से छियौ? तहन अपने हाँ? के छियै? हमरा अहाँ बजा लेलहुँ। हमर पंडीजी जे छथि ने, पूजा करबै लए चलि पंडित आयल, गेलखिन। पंडित आयल। तऽ हम जे अपने एलहुँ, प्रणाम करै छी, प्रणाम करै छी। तहन हमरा लगैया, देखियौ यौ जजमान सब, लगैया पागल ई जजमान यऽ हमर। कैला पागल बुझाइया? आँय? कैला पागल? आइ प्रणाम लोग के चरण में होइ छै कि हे सिरे पर होइ भगवान! छै? आँय? अपने नहि बुझलियै पंडित जी, ई हाइब्रिड प्रणाम भेलै। हम पंडिताइन छी। पंडित आयल। हाँ। हो। हमर पंडीजी गेलथि चलू। पूजा करबै के लेल। अच्छा। तऽ हम कहलियनि, जाइ छियनि, जजमान बोलेलथि हँ, तऽ जाइ छी हम। की बात छी से हम अपन जे काम हेतै से कऽ देबनि। पंडित आयल, तहन पंडित जी चलि गेलखिन? पूजा करबै लए गेल छथिन ने जजमानी में। पंडित आयल, अहाँ बड़ नीक लागै छियै। ई की छी? ई पतरा छियै यौ तहन सँ। ओ, ई पोटरा छै? पतरा, पतरा। पतरा। तहन पंडित जी अपने के, ओ पंडित आयल, तहन पंडित आयल। अपने के कतौ दल और नहि ने ये? हमरा तऽ जजमान में से खूब दल आबैया। अखन नहि ने यऽ? हाँ, अहाँ तोरी भला के। अहाँ आंगन में एलहुँ, अहाँ दरबार में एहि सुनू काम ने, कहै छी। हेतै से कह के दान दक्षिणा लऽ के हम चलि जाउ दूसरा स्थान में। पहिले ये सुनू, कहै छी। कहू ने जल्दी। अहाँ एहिठाम जे हम एलहुँ, हम तऽ कहलियै पंडित हेतै। हमरा पंडित के बड्ड पटै छै हे, बचपने के साथी छियै। तहन पंडित आयल, सुनियौ ने, ओतबिए के ने। सुनू ने हयो जजमान, अहाँ हमरा दोसर- पर गेना ये, जल्दी से आसन दिअ। सुनू ने। बताउ राजा साहब की, बुझलहुँ? जल्दी बोलाउ, की काम छियै? अच्छा सुनू, कहै छी। हमरा पास में ओते टाइम नहीं या। पहिले ही बेच लिअ तब। हाँ, तऽ जल्दी जल्दी काम कराउ ने। नहि, पहिले बेच लिअ। तऽ हम दूसरा स्थान चलि जाइ छी, अहाँ स्थान अहाँके छोड़ि के। काम नहि छै, जाउ, चलि जाउ, जाउ। एना के कहलू, सुनियो, बात ई छै की? अहाँके अगर दोसर जगह जायके यऽ, बुझलियै? हाँ। ओतुका कैंसिल कए दियौ। अच्छा। बात छै अहाँके दान दक्षिणा के, हमर राजा साहब अहाँके मुँह भांगा इनाम देत, जते इनाम मिला सकियो। सुनू ने, की भेलै पंडित जी के? पंडित, सुनू ने, की बात, की भेल तहन यौ? हे पंडित अपन कहू, केहन के पल्ला में पड़ि गेलहुँ? एलहुँ, बजेलथि, आब अब बैसकी तक नहि देलथि। केहन जजमान सुनू हमरा ने। मिल गेल आइ। पहले हमरा से बात करबे के पहले बैसकी बैठबै? ठीके छै, बैसकीए में बैठू। लिअ लिअ, एहि रास्ता में आनि के देलू हम, लिअ बैठू। तऽ चलू ने जल्दी से दरबार में। सुनू ने, चलू कहै ने। छी की भेलै। की भेलै, बताउ। हमर राजा साहब के बाबूजी रहे। हाँ। चुपू ना, बुझि गेलियै, राजा साहब के पिताजी अहाँ स्वर्गवास केना भऽ बुझि गेलखिन। गेलियै? लोर पोछलियै नहि, अहाँ बुझि गेलियै? अहाँ कानै छियै ने, कहलियै हमरा राजा साहब के पिताजी, तऽ हम बुझि गेलियै आगाँ चलि पीछाँ के। गेलै। हाँ, तऽ हम तऽ आगाँ पीछाँ के बात बुझै छी तहन से ने। चलि गेलै। हाँ, बुझि गेलियै, तऽ कानू नहि। बुझलियै कतऽ गेलै? कतऽ गेलै? चोला बदल भऽ गेलै। कथी? ई संसार के छोड़ि के चोला बदल कऽ देलखिन। पंडित जी साफे के मरि गेलै, आंखे मुनि के मरि गेलै, मुँहे दऽ के प्राण चलि गेलै। बुढ़बा जखन मुँह दऽ के प्राण गेलै तऽ दोकान आर पान रोटी जानै छियै ने, बुढ़बा मुँह बंदे नहि करै छलै। एगो पान रोटी आनलियै, मुँह पर धए देलियै, बुढ़बा फटाक से मुँह बंद कए लेलकै। तहन हे अपने जल्दी चलू, बुझलियै? पंडिताइन, राजा साहब मुँह भांगा इनाम देत, जल्दी चलू, आओ आओ। चलू चलू। आ आ। चलू, चलू। आइए आइए सुख। पंडित जी, हाँ, तो आप आसन